जते छौड़ा सब रहे सब हमरे पीछे लट्टू भेल रहे। हमर बियाह भेल होती सब भागि गेल होती, की करब। अहाँ तऽ हमरा से प्रेम करै छलियै। जे कोचिंग के मास्टरे साहब हमरा पाछू दीवाना रहे तऽ बच्चा सबके की हाल भेल होते से तऽ बोल सकै छी। असगर तऽ हम तबाह भेल रहै छी, घर करू बन करू सब किछु करू, आ कते दिन से कहै छी कि हमरा नहि रहल, चलू 2-4 दिन में घूम के चलि आयब। अखन तक घरे अंगना बहरा रहल है, खानो पीना भेलै कि नहि? असगर की की करू? बाप रे, तऽ 2 आदमी के खाना बनामे अहाँके पहाड़ तोड़ि देबै? आँय? आ ये तऽ घर अंगना करबै, माल जाल के करबै, तकरा बादे ने भनसा करबै। अरे घर अंगना तऽ बाद होतै, पहिले पेट पूजा तकर बाद घर पूजा। अहाँके कहै छी 2-4 दिन हमरा नहीं रहल, चलू हमरा मन नहीं लगैया, कनि घूम बुल लेतियै तऽ मन बहल जैतियै। नैहरा में कथी रखल है? बाबाजी के ठुल्लू? आँय? काट घड़ी खाली नैहरा जाब नैहरा जाब, एतऽ मने बियाह कथी ला करे? कथी ला करे बियाह? सासुर बसेला कि नैहरा जाइला? तऽ बियाह एहि ला करै छै कि नैहरा कहियो नहीं जतै लोग? नैहरा कहियो नहीं जेतै। कथी नैहरा में कथी रखल है? किछो कथी नहीं रखल? रखल छै, लेकिन सखी सहेली से भेंट मुलाकात कऽ लेती। सखी सहेली की सखा सहेला से भेंट करबी? आँय? किछो से किछो किया बोलै हमरा छी? कुछ गड़बड़ तोरा लागि रहल है, बुझली ने? तोरा में हट घड़ी नैहरा जाके तू नाम लेते, हट घड़ी नैहरा जाके। अहाँके एहिना गड़बड़ लगैत रहैया। जहिया से बियाह केलियो तहिया से तू तोरा कहियो ने खुश देखलियो ने, हमेशा तेना 80 मन के पानि तोरा देह पर चढ़ल खुशी रहल। रहबै, खुशी रखबै तब ने खुश। कथी में तोरा कमी करै छौ? खुश रहबै। कपड़ा लत्ता देबे कर छौ, खेनाइ पीना देबे कर छौ, सिंघार पेटार देबे कर छौ, आब कथी के चाही तोरा? सब किछो दै छी, दिल में थोड़ी जगह बना सकै छी। ओ तऽ लान आब खुरपी से करेजा काटि दै छौ, खदा खोनि के ओहिमे दिल में जगह बना लै छौ। आब कथी करियै गे? जते प्यार मोहब्बत होइ करबे कर, तो अपने नाची नाची करते रहै छी, भागैत रहै छी। देखू हम अहाँ से ने एते एते हम बकतोदनी नहीं चाहै छी, जाउ। हाँ, हम सबटा बुझै छियौ, बुझै छियौ। एते बकतूती नहीं करू हमरा से। बकतूती हमरा अपना करू। मने जे होइए हमरा करऽ दिअ। हाँ तऽ कर, तोरा जे खुशी मिले से कर। मैं जखन मन हो तखन भानस कऽ के देब, नहीं मन हो तऽ नहीं देब। हाँ तऽ हम भुखले रहबो? ना तऽ हमरा नहीं भुखले आबऽ काम काज दिअ। करे भुखले हम जेबै? दुइयो दिन ला चलि जैतियै तऽ हम सखी सहेली से भेंट कऽ एक दिन ला कि 1 मिनट ला नहीं तोरा जाय देबो हम, 2 दिन ला जाई। चुपचाप खाना बना, घर में पड़ल रह, माल जाल बकरी चकरी के देखल कर। दिन रात एकर दिमाग चेंजे होइत तारी बाप के की जाने गेली, पेट में कछ भी भऽ गेल रहे, यहाँ के में मोतियाबिंद धऽ लेने रहे छै, सरदुआ से बियाह करा देलक। हमरा दिल में कोनो या दिमाग में कोनो दौड़ैत रहैया। आम लिया आम, बम्बई आम, मालदा आम, पकल पकल आम, आओ आओ आम लिया, आम लिया आम। दाम तऽ इएह छै, देखै छियै कनि आगाँ। आम लिया आम। देखै छियै जाकऽ खेत पर की भेलै नहि भेलै से। यौ यौ बौआ। की? अरे कतऽ जाइ छियै यौ? एम्हरे जाइ छियै काम काज पर, कतऽ जेबै? काम काज पर? हाँ। आ गाँव घर में की होइ छै से नहि पता है? गाँव घर में? हाँ। गाँव घर में कथी होतै? सुनियौ कहै छै कथी होतै। आ यौ सौंसे गाँव हल्ला भऽ गेलै, पूरा एतबे चर्चा भऽ रहल छै, अहाँ कहै छियै की होतै? कतऽ छलियै अहाँ? सुतल छलियै घरमे की? हम तऽ काम पर रहै छियै, भरि दिन देखै छियै काज करै छियै, साँझ के घर अबै छियै। की भेलै जे? यौ की हेतै, बोरा नहि यऽ? हाँ। बोरा के पुतोह भागि गेलै हन। अरे बाप रे, बोरा के पुतोह भागि गेलै? हाँ, बोरा अरे के पिछले पुतोह महीना तऽ भागि बियाह गेलै। भेलै यऽ। वएह ने, सुनू ने किया भागि गेलै से बुझलियै? किया? एकरा तऽ माने करलकै बोरा बेटा से बियाह। हाँ। आ ई लड़की जे छै से पहिलैये कोनो लड़कासँ प्रेम करैत रहै, बुझलियै? आ तखन की कहै छै ओकरासँ ओकर माय बाप ओकरा बियाह नहि कऽ देलकै, तऽ बेचारीके लहि गेलै, तखन पहिलका से संगे भागि गेलै अपन। बुझियौ, यानी लड़की के बुझलियै? कुमारे से चक्कर चलै छलै। कुमारे से चक्कर आ चलै जबरदस्ती छलै। ओकर माय बाप दोसर से बियाह कऽ देलकै, आ वएह ओ जे ने। बियाह करे के बाद भागि गेलै। बुझियौ। ई तऽ पागले छलै ने, तऽ आँय? ओकरा कहबाक चाही ने माय बाप के जे हम ओकरे से करब तऽ ओकरे से कऽ देतै। आइ जे ई नाक टीक कटलै, गाँव घर के संस्कारहीन भेलै, से तऽ नहि होइत अरे से ताहिमे कहू माइयो पहिले। बाप के गलती है ने, आँय? जब बेटी दोसर लड़का से प्यार करै छलै तऽ ओकरे से बियाह करा देतै, जरूरी है कि दोसर लड़का से बियाह करेतै? अरे तऽ कहने होतै तब ने, अगर नहि कहने होय ओ लड़की, एहनो होइ छै कि नहि से कहू पहिले। कऽ कते लेलक होइया अपन जे माय बियाह। बाप सब कुछ जानत आँय? आ बात के झाँपि के रहत आ झाँपि पोति के दोसर से बियाह करत। तऽ जे झपलकै तऽ आइ फल उएह पेलकै हन कि दोसर पेलकै लेकिन ई हन? सब गलत से पहिले बात है, कहू। गाँव में गंदगी आँय? फैला रहल है, उएह ने समाज ऐसे कते खराब भऽ रहल गंदगी है। फैलबै छै से पहिले कहू। देखियौ बौआ, एहि सबसँ मने 10 पर पड़ै छै, पड़ै छै कि नहि पड़ै छै? पड़ै नहि काल्हि तऽ। भने बोरा के पुतोह केलकै हन, आँय? परसू भने अहूँके कनिया करतै, चारम दिन हमहूँ करबै, छै कि उहे नहि ने, छै से हाँ। कहू पहिले। ई सब पर ककरा दिल में की छै से केओ जानै छै से कहू पहिले। आ तखन देखियौ जे ई संस्कारहीन केलकै हन गाम के ओ कनिया आबि कऽ। आइ तक अपना गाँव में ई कहियो भेल छलै? कहियो नहि भेल आँय? छलै। कोनो लड़का लड़की गलत कदम उठेने छलै कतौ से कहू पहिले। आइए हाँ? तऽ भागि गेलै तऽ फेर परो पंचायत सब बैठलै? यौ पर पंचायत रातिमे तऽ भगबे केलै हन। सौंसे गाम एतबे चर्चा छै, जतऽ जाउ ततऽ चौक चौराहा दुनिया जहान एतबे चर्चा छै। हमरा सबके तऽ डर होइया जे अपनो बाल बच्चा यऽ, से पहिले कहू अपन हमरा तऽ इज्जत अपने अछि। डर लगे जे भरि दिन बुझलियै? काम काज करै छी, कनिया मनिया अकेले घरमे रहै है, टेंशन दिन राति समाइत रहै माथामे, बुझलियै? लेकिन की करू, काम काज करे वाला लोक आब छियै काम ने। काज नहि करबै, कनिया के ओगरि कऽ बैसबै तऽ पेट भरतै? उहे से बात कहू ने पहिले। है। कनिया अपने ने सोचतै जे हम अपन इज्जत के अपने घर में राखी। हाँ, हम हाँ। अपने ने सोचबै जे हम अपना इज्जत के अपने घर में राखी, से कहू पहिले। अच्छा। अहाँके कनिया कोन चाल पर की है से तऽ बौआ अहीं जनबै, से कहू पहिले। से हमर आँय? कनिया ओहन नहि बुझियौ। नहि ने हमर यार। कनिया तऽ एक नंबर सती सावित्री बुझियौ। पूरा गांव घर में टोला में केकरो से मुंह उठा के बजे नहीं है, ने बुझियौ। मुंह माथा पर से साड़ी एक रत्ती उतरे दिए। एते तेहन हमर संस्कारी कनिया अहाँके कनिया यऽ। लाखों में एक, करोड़ों आँय? में एक हमर घर वाली है। बुझियौ, से कहू पहिले। ठीक, हम छै। जाइ छियौ, नहीं तखन भेंट कऽ लेबै, हाँ, कनि जाउ, पता देखियौ कर लेबै की केना कहबै भेलै। कनिया बुझे ठीक। बोरा बहुते काने खींचे छै। आज आब खैलियै, आब जाइ छियै, भात तरकारी कऽ दै छियै आ राख देबै, खायके मन होतै तऽ खा। जारू तक जर नहि सरियाबै छियै, खाना नहि बनलै हन? बैसो ने दीदी। आँय? सब काज हमरे देखियौ। करऽ पड़ै छै तऽ की करियै? तऽ सब काज हमहूँ सब अपने करै छियै, कोनो नौकर चाकर लागल छै? से पहिले कहू तऽ लोक अपन काज अपने अहाँ करै सब छै गैस कि पर नहि? बनबैत होबै ने, फटफट लार चार दैत होबै गैस चालू कऽ के। देखियौ। हमरा चूल्ही फूकऽ पड़ै छै। एकटा चाय बनाबै तऽ चूल्ही फूक लेबै, फेर ओकरा मिझा देबै, फेर कड़ाही चढ़ेबै, तरकारी बनबै, फेर भात पसबै तऽ फेर मिझा देबै, तेना होइ छै। तऽ कैला गैस एना सटि भऽ गेल जाइ छै से? गैस आनि के देबे नहि करै छै। तऽ गैस नहि अहाँके आनि कऽ रहतै देने तऽ छथि सच बौआ? के इंतजार करबै। मारे मुँह धो कऽ कहू ने, हमसब केना कहै केना छलियै। एली? केना केना एलियै? कहलियै जाइ छै, बहुत दिन कनिया लगमे गेला भऽ गेल छलै। हमरो तऽ काम काज सब फुर्सत नहि होइया, सब बौआ सब काज। स्कूल ट्यूशन जाइ छै, ओहिमे लागल रहै छियै। कहलियै कनिया से जाइ छै कनि भेंट कऽ लै लए, बुझलियै? आ एगो बात भेलै हन से बुझलियै हन? की? गे माँ, सौंसे हल्ला भऽ गेलै। अहाँ कहै छियै की? हम अंगना घर से नहीं निकलै छी, अपने टेंशन में हम मातल रहै छी। मंगलो बुआ भेंट भेल कि नहि तऽ ओहो कहै छथिन कि आ अहूँ कहै छी कि दुनू आदमी घरेमे बुझैया घुसल रहै छी, गाम घरमे की ककरो से मतलबे नहीं ओकर रखै छियै पता तऽ की रहै छै। बुझबै? देखियौ कनिया, मतलब लोकके राखऽ पड़ै छै। समय अबै छै तऽ दोसर समाज लोक जिए भेलै या की? भेलै हन बोराके जे बेटाके तऽ एक महीना पहिले बियाह भेल छलै। हाँ, नहि भेल छलै? कते धूमधाम बहुते लिए दे के बियाह भेल कते छलै। लऽ दऽ कऽ भेल छलै से पहिले कहू। एकर पुतोहु जे छै से दोसर लड़काके लऽ कऽ भागि गेलै, बुझलियै? पुतोह? हाँ, पुतोहु, बोराके एकर पुतोहु। मतलब पहिने से ओकरा दोसर पसंद रहल होतै। कोन बड़का वएह बात छै? बात छै। तऽ अहाँ कोन से बड़का किया बात कहै छी? भेलै? देखियौ, देखियौ, कहै छथिन जिंदगी कोन बड़का बात। देखियौ दीदी, जिंदगी ओकरा जियऽ के छी की ओहि लड़की के आ हाँ। जिंदगी कनि दिन के छी, कनि दिन के छै नहि की, तऽ जिंदगी ओकरा जियऽ के छी तऽ सोचने होतै कि जकरा संगे हम खुश रहब तकरा लऽ के चलि जाइ छी, तऽ चलि गेल होतै। देखियौ तऽ आ ई कहबै कि जे बियाह के बाद तऽ बियाह जबरदस्ती ओकर माय बाप कऽ देने होतै ने, ताहि दुआरे ओ चलि गेल होतै। देखियौ तऽ ई खुश जे ओ पहिलैये रहितै तखन ने नीक होइतै। जे पहिलैये से ओकरा चक्कर चलै छलै तऽ दोसर से बोरा बेटा से कैले बियाह होइतै? ओकरे से बियाह कऽ दैतै। माय बाप के से कहने पहिले होतै कहू। उ, आँय? लेकिन जबरदस्ती होतै कऽ देने ओकरा। तऽ जबरदस्ती कऽ देने तऽ माये बाप आइ भोगलकै हन कि तऽ नहि? अहाँके दोसर तेसर दीदी, भोगलकै अहाँके हन। कहऽ के की आँय? मतलब कि सब गलती ओहि लड़कीए के छी? देखियौ, लड़की के गलती सब छै, हम बोरा भी के कहै बेटा के छियै। गलती नहीं होतै? बोरा बेटा के गलती हेतै, बोरा के बेटो के बेटा पूछ जानै छलै। देखियौ दीदी, बोरा के आँय? बेटो के ना खरिया के पूछ लिअ के चाही की? लड़की से कि हम अहाँके पसंद छी कि नहीं, हमरा संगे अहाँ जीवन यापन कऽ सकै छी कि नहीं कऽ सकै छी, अरे तकरा बाद पूछने बियाह करबाक रहै। चाही। पूछ पाछ के बियाह भेलै, देख सुनि के तो बियाह भेलै। मजबूरी में बाप मतारी के बुझलियै? दबाव में हाँ कहि देने होतै। तऽ दबाव में कहि देने हेतै तऽ आइ के डेट में जे गलत कदम उठेलकै से तऽ कैले ने उठा लेलकै, लड़कीए के गलती है, से अहाँ बुझि लियौ। अहाँके कहने आँय? अब अहाँ हमरा कहबै कहने लड़की के नहि तऽ गलती है तऽ की? हम थोड़ी मान आँय? लेबै। जे आइ मायो बाप के कुल खानदान के नाकटी कटेलकै आ सौ ससुर के कटा देलकै, दू खान तीन खानदान गेलै, से पहिले कहू। अच्छा जाउ, अब ई सब होइते रहै छै, ई सब कोनो बड़का बात नहि छै। नहि छै। देखियौ, अपना गाँव घर में नहि बेना भेल छलै, वएह पहिले केलकै हन आ संस्कार के हीन केलकै हन। गाँव में सब बुझलियै? कुछ तऽ पहिने ही हाँ। पहिने होइ छै ने कहै देखियौ, छै। हम तऽ अपन जाइ दिन छी, लोक हमरा बिसरि घरे जाइ काम छै। छै। अपन दिन की हम केने छी? हमरा सबके माय बाप जे कऽ देलक से केने छी। अहाँके माय बाप जे केने है से ने केने छियै, से पहिले कहू। दुख सुख लोक अपना अपना साथ घर में भाय होइ छै छै से से लोक कोइ नहि बिताबै जानै छै, दोसर के हैं, देखियौ अहाँ रोलो देखै पीटऽ छियै घरमे लगै छै। जाकऽ हैं? ढोलो पीटऽ लागल, फल्लाँ भऽ गेलै, चिल्लाँ भऽ गेलै, फल्लाँ के बेटी, फल्लाँ के पुतोह, अपन जैधी भए गेलै से नहि जनै छै। हँ तऽ तहिया कनिया रही तहिया झाँपल पोतल रही। आम लिअ आम, पाकल पाकल आम, मालदह आम, किशुनभोग आम, आम लिअ आम। सब घर में खोजि लेलियै, लेकिन हमर डार्लिंग कतहु नहि भेटल। आब की करियै? अब कोन कोन गाम खोजियै? लोक सब तऽ कहलकै जे एही काममे बियाह भेल छै। आब एक दूटा घर आओर बचल छै, देख लै छियै। आ जँ नहि भेटतै ने तऽ हम फसरी लगा कऽ मरि जेबै। हम बड्ड प्रेम करै छलियै ओकरा। आम लिअ, आम, आम लिअ, मालदा आम, किशुनभोग आम, गाछ के पाकल पाकल आम, आम लिअ। मास्टर साहेब अहाँ? लाली। हाँ मास्टर साहेब, हींग बेचै छियै? कथी बेच? तू जे जे नहि हमरा से बेचबा। धीरे धीरे कानू न, बम फाड़ के कनबै तऽ हमरा घरमे कोनो सुन लेतै। आ तऽ सुन लेतै तऽ आओर बढ़िआँ छै ने, सुन लेतै तऽ। ऐसे नहि बैठ। कथी बैठब हम? कतऽ? इम्हर केना चलि एलियै? आम ककरा दिया लाल छियै? ककरो देला नहि, अहाँके खोजैत खोजैत ई आम बेचऽके काम शुरू केली जे गामे गामे कोनो आम बेचऽके धंधा है। मास्टर साहेब, हम तऽ कोचिंग करै छलियै, सब विद्यार्थी हमर भागि गेल अहाँके चक्करमे। बात ई नहि रहै कि कोचिंग पर जते छौड़ा सब रहै सब हमरे पीछे लट्टू भेल रहै। हमर बियाह भेल होती सब भागि गेल होती, की करब? अहाँ तऽ हमरा से प्रेम करै छलियै। मास्टर साहेब, जे कोचिंग के मास्टर है हमरा पाछू दीवाना रहतै तऽ ओ छौड़ा सबके की भेल होतै? तऽ हम दीवाना छली तऽ हम अहाँके कहि कऽ ने दीवाना छली, अहाँके कहने छली तऽ हमरा कथीके कमी छल? हमरा बाबू माय जबरदस्ती बियाह कऽ देलकै एगो। जबरदस्ती? हमरा पुछलहुँ एक बेर? एको बेर कहलहुँ? केमारी के खिल्ली ठोक के रखने रहै। बियाह भेलै, जयमाला भेलै तऽ हमरा धोखा खोल के निकाल लै। हम से सब नहि बुझै छी, बुझलियै? 10 गाम हम घुमलियै आम लऽ कऽ। आम बेचऽके काम होइ छै हमर। हम मास्टर छी, हम कोचिंग करै छी, बच्चा सबके पढ़बै छियै। ओहिमे हमरा अहाँ पसन्द आबि गेली, अहाँ संगे हम बियाह करै लए चलियै। एहि गाममे आबि कऽ भेटलियै। हमहूँ अहाँके ओतबे चाहै छी जते कि अहाँ हमरा चाहै छी। चाहै छी तऽ चलू, चलू हमरा संगे। सुनू ने। हँ। आब अहूँ की करू? पहिने से तऽ एकटा कनिया छिते यऽ कि भागि गेल? भागि गेलै। तऽ दोसर, दोसर कऽ लिअ। नहि, नहि करबै दोसर। हम नहि दोसर नहि करबै। हम करब तऽ हम अहीँसँ करब। जे दिलमे जचि गेल छै लोक तकरा लऽ कऽ रखतै आ कि दोसर के आनि लेतै जे दिलमे नहि जचल छै? हमहूँ अहाँके बिना जी नहि सकै छी। हमर चलू ने। साँस के धागा, प्राण के फोफी आर नीमा के फोफी जकर रहैया बौआ। हम बुझै छी। की कहै छै बच्चा? हम अहाँ बिना है है है, के छे रे? की बात है? गला क्या मिलै छै एकरा से? गला नहि मिलै छलियै हैं। आम लऽ के आयल छलियै ने से छाती में दर्द उखड़ि गेल। तऽ छाती में दर्द होय तऽ हमरा दोसर गला किया मिलै छै? कान से छाती नहि कहलियै सुनाइ तऽ छलै। आम बेचे ला तऽ आम बेचबे, अपन बिजनेस करबा, धंधा ओ करबा बात की नहि छै, कान से नहि सुनाइ छल तऽ तोरा कुछो नहि बुझाइ, तोरा कुछो नहि बुझाइ छौ। है, कथी लए मारै छियै? हैं? कोई भी अनजान आदमी से गला मिले लगे छै? हैं? है तऽ मनुखे ओकरा छियै। कान से सुनाइ नहि दै छलै। तोरा केला दर्द होय? तोरा केला दर्द होय? सुनू ने, ओकरा कान से सुनाइ नहि दै छलै तऽ कू कऽ के ओकरा क्लियर करै छलियै। क्लियर कर छै तर हमरा नामे कथी होय? हमरा हाथ नामे कथी उठेबै तऽ होय? नीक बात नहि है, बुझलियै ने? छोट के छी तू? के छी? के छी? एकर बाप छी? हैं? के छी रे? बाप बाप नहि, सैं छियै, सैं छियै। पहिलका सैं हमही छियै। है, पहिलका से ई की सुन रहल छी गे? पहिलका सियानी छै। ई कोचिंग के मास्टर साहब छी तऽ ई हमरा से प्रेम करे, हमहूँ एकरा से प्रेम करिए। अच्छा। लेकिन जबरदस्ती अहाँ से हमरा बियाह कऽ देलकै तऽ एतऽ हम दुनू आदमी मन से बियाह कऽ लेने छलियै और किछो। ओ यानी प्रेम का छी लेकिन तू ने? मनमे सिन्दूर। हाँ। लवर छी एकर कुमार के। कुमार के। तोरा और कोई नहीं पसंद भेलै, ये बुढ़बे पसंद भेलो? हैं गे? है। एते अट्ठा कट्ठा मर्द के छोड़ के तू बुढ़वा से प्रेम करै छी? प्रेम में बूढ़ आ पुरान नहि देखल जाइ हमरा छै। पसंद नहि भेलै, हमरा दिल के यह बुढ़वा भऽ गेलै। ताहि दुआरे तू हमरा देखे नहि चाहै छै नहि? ताहि दुआरे तू हमरा से हम लड़ाई झगड़ा करते रहै छै, लड़ते झगड़ैत रहै छली। देखियौ, आब दिल में कोनो रहतै, दिमाग में कोनो रहतै तऽ स्वाभाविक छै लड़ाई भइए जेतै। सही बात में कहल गेलै कि तिरिया चरित्र दैबो न जाने, औरत के चरित्र जब भगवान ने पकड़लकै तऽ इंसान कतऽ से पकड़तै? तें दुआरे हम कते दिन सखी के छलै, कते दिन सखी। हट, चुप। कथी लए मारबो मुंह फुला देबो। हैं? कथी लए मुंह फुला देख, देब? प्यार मोहब्बत जहिया कर छलै तहिया अभी हमर भेलै। जब हम एकर हाथ थामलियै, मांग भरलियै, मंगलसूत्र पहिनलियै, तऽ अभी हमर भेलै। ई आ तऽ तू तोरा हमरा दुनू के बीच में दखल अंदाजी नहि कर। चल। ई तोरा प्रेमे नहि करै छौ है तऽ ओकरा राखि कऽ तू कथी करबी? ओकरा दिल में हम बसल छियै। बच्चा साहेब, चलि जाउ अहाँ। नहि जेबो हम। हम एहिठाम फंसी लगा के मरि जेबो, बुझली ना? देखियौ, हमरा एतऽ तू कैला फांसी लगा के मर? ओनी जाके फांसी लगा के मर ग। सुनू ने, एतऽ एगो चुटी पिपरी के अहाँ नहि मांगने छियै। ई बुढ़वा जे मरि जेतै एतऽ मास्टरवा तऽ जुलुम भऽ जेतै। हमरा जाय दिअ एकरा संग। देख। फैसला तोरा हाथ में, तू की करबी से हमरा बता पहिले। हमरा तू एकरा साथे खुश रहे ला चाहै छी? हाँ। जेबी एकरा साथे? जो चल जो, अपन कलेजा पर पत्थर बान्हि ले, बुझली ने? नीक जकाँ रह। छै तऽ जे तोरा में जे में तोरा खुशी हो ने, तू जो जो काज कर गन। नीक चलू जकाँ लाली। रहब। हम नीक जकाँ रहब कि खराब जकाँ जे हम ना अब बुझबै। छोड़ू ना, हाथ जो। चलू ना। भात तरकारी कऽ दे दै छी। हाँ चलो। आम लऽ जा ना, आम केना आम छोड़ली? कथी ला लऽ जाब, वही ला ने चलो। अहीं खाबी आके हम। सही बात कहल गेलै कि आइ काल्हिके जमानामे कोनो लड़की से बियाह शादी करी तऽ ठोक बजा के बियाह शादी करी, ओकरा से पूछि के करी कि कुमारमे केकरो से चक्कर चले है कि नहि चले है। आ बाप में जबरदस्ती बियाह करा देलकै आ तेकर भोगना आइ हम भोगै छी। बहु रहते हुए हमरा आर मसमात भऽ गेली। अब केकरा कहू दिल के बात, केकरा नहि कहू? चलो कोई बात नहीं, आम तऽ खाइके भेट गेल। जो।